सब ओ नेहाल भेल छै। जय मिथिला, मिथिला तक न्यूज में अहाँ सब लोकनि के स्वागत अछि। 2 दिन बाकी अइ फूल लोढ़ी, तकर बाद अहाँके मधुश्रावणी होबऽवला अइ। 1-2 दिनके बाद मधुश्रावणी हैत। जेना नवविवाहिता सब जे छथि से फूल पात ई सब तोड़िकऽ भोरे अपन जेना होइ छै मिथिलाञ्चलमे 15 दिन लोढ़लहुँ, भोरमे फूल पात सब तोड़लहुँ, साँझमे सखी बहिनपा सङ्गे फूल सजेलहुँ आओर खूब ई मजा लेलहुँ, खूब नीक जकाँ जे होइ छै आनन्द लेलहुँ। अहाँ सबके पहिले बता दी जे अखन हम बेनीपट्टी प्रखण्डके अरेर गाँवमे छी। बहुत उमङ्ग भरल छनि नवविवाहितामे आओर भोला बाबाके मन्दिर अछि जतऽ एलथि हँ सखी सङ्गे जते छनि गाँवके सब फूल लोढ़लखिन हँ, सजेलखिन हँ। विध होइ छै जे फूल लोढ़िकऽ फूल सजाकऽ फेर भोला बाबा लग दऽ कऽ गोर लगलहुँ, तकर बाद अपन फेर सब आदमी अपन अपन घर। आओर मधुश्रावणी 1-2 दिनके बाद अइ मिथिलाञ्चलमे मधुश्रावणीमे कहल जाइए जे टेमी दगाइ छै। तऽ हिनका सबसँ बात करै छी, आब हिनका सबके अन्दरमे कते डर छनि कि नहि छनि, भयभीत छथि कि नहि छथि, अपन नाम बतेबै। प्रियंका झा। की अहाँके डर अछि, भय अछि जे दागल जायत? कनि कनि तऽ सबके डर रहै छै ने कि पहिले बेर एनाके गरम तेल ओहोसँ करै छथिन, ताहि दुआरेसँ डर तऽ सबके अन्दर रहै छै। डर तऽ छै, लेकिन केना लऽ रहल छी? कोनो ने एगो रसम होइ छै तऽ ओ तऽ पूरा करऽके रहिते छै, तऽ ओहिमे नीको लागै छै कि मिथिलाके एगो रसम छै इहो, तऽ इहो करऽमे लोकके मजा आबै छै। जेनाकि आब जे होइ छै जेनरेशन बहुत बढ़ि गेल, दुनिआँ बहुत आगाँ चलि गेल, लेकिन एकटा ई टेमी दागऽवला अपना मिथिलाञ्चलमे रसम जे अइ से अछि, की एकरा केना लऽ रहल छियै, मतलब ठीक छै या नहि, एकरामे बदलाव होबाके चाही? अगर पुरनका लोक सब कहि रहल छथिन ई रसम छै, पहिलेसँ चलि आबि रहल छै पूर्वजसँ, तऽ अगर हुनका सबके किछु अथी हेतै ताहि दुआरेसँ कऽ रहल छथिन। तखन तक अगर कंटिन्यू चलि रहल छै तऽ किछु कारण हेतै ओहि दुआरेसँ। तऽ जब तक चलि रहल छै तब तक चलि रहल छै, जिनका सबके सही लागै छै। अगर अगर जिनका ई चीज खराब लगतै, गलत लगतै कि एना नहि हेबाक चाही, चेंज भऽ जेबाक चाही, तऽ ओ अपन अपन सबके सोच होइ छै, अपना तरीकासँ बदलावो कऽ सकै छथिन ओहिमे। एहि पाबनिमे जे छै से मिथिलाञ्चलमे धूम मचल रहैए 15 दिनसँ, आ 2 दिन पहिले जे होइ छै सासुर पक्षमे सबटा तैयारी होबऽ लागत भारके, खाजा लड्डू बहुत सारा दही बहुत चीज आबैए आओर कहल जाइ छै सोहागिनके खुआएल जाइ छै। तऽ आ पञ्चमी दिन सेहो अबै छै भार, तऽ की पञ्चमी दिन भार आयल छलै आ मधुश्रावणी दिन भार एतै कि नहि? हँ हँ, आबै छै। आब की होइ छै, पैसो दिया जाइ छै? हँ हँ, पैसो जाइ छै, मगर आबै छै। आब ओहिके बाद दागि देल जायत। केना लऽ रहल छै, अन्दरमे डर होइए कि नहि? हँ, हल्का हल्का तऽ होइ छै, मगर विध छै तऽ ओ करबे करबै ने। ई 15 दिन जे फूल लोढ़लियै कतेक मजा आयल? बहुत मजा एलै, बहुत बहुत। हँ हँ। की नाम की अछि? नन्दिनी झा। नन्दिनी झा। कतऽ विवाह भेलै? जरैल। मधुश्रावणीमे भार एतै तहिना लड़की पक्षक कोजगरामे भार जेतै, तऽ लड़का पक्षके इहो गुनधुनी रहैत हेतनि जे हम केना भार दियै, जेना देबै तेना हम पेबै। तऽ की कहै छियै लड़कावला सबके, केना भार देबऽके? हुनका सबके तऽ देबऽ उचिते छनि, तखने जेतनि, तखने जेतनि, नहि तऽ कोनो बाते नहि छै। आयत कि पैसा आयत? भार। अच्छा, ई 15 दिन कतेक मजा लेलहुँ? बहुत मजा एलै, नया नया जगह घूरऽ गेलियै, नया मन्दिर घूरऽ गेलियै, आर की कहै छै हर मन्दिर गेलियै। संगी बहिनपा आब एते लोक नहि मिलैए, लेकिन एकटा ई 15 दिन जे छलए से समय छलए जे अहाँके समय निश्चित छलए, 5 बजे सब नवविवाहिता अगल बगलके अबै छलहुँ हेँ आओर सबके एगो बुझियौ मिलन भऽ जाइ छलए। सबसँ पहिला बात छै हम इन सबमे सँ किनको नहि चिन्है छलियनि हँ। इएह जे पूजा छै पञ्चमी, तहीमे सब अपन जते मतलब गाममे बियाह होइ छै सबके अहाँ चिन्हलहुँ जानलहुँ। बहुत जगह शीतल टेमी सेहो होइए, तऽ अहाँ सासुरमे की होइए? हमर सासुरमे तऽ होइ छै, टेमी, टेमी पड़ै छै। अन्दरमे डर तऽ होइत हैत? होइ छै, लेकिन दीदी भौजी सबके देखने छियै, कनिक बुझाइ छै बस, तकर बाद तऽ जेनाके तेना। लेकिन कहल जाइ छै जे एकटा फोका नहि तऽ 3 गो हुअ चाही, जाहिसँ बड़ बड्ड मानै छै कि शुभ मानल जाइ छै। एक हँ एक जगह दगायल नहि तऽ 3 जगह दगायल तऽ शुभ मानल जाइ छै। हँ, ई तऽ हम सुनने छियै, भौजीके दीदी सबके देखलियै, तैयो एक्साइटमेंटो रहै छै नया नया चीज हुअके। की की उम्मीद की करै छी, एक जगह दगाय कि 3 जगह दगाय? 3 जगह, कियाकि ओ बढ़िआँ मानल जाइ छै ताहि दुआरे। एहिमे अहाँके एकटा अपना मिथिलाञ्चलमे इहो मानल जाइए जे कोनो पाबनिमे बर आबथि नहि आबथि, लेकिन मधुश्रावणीमे परिछन कए कऽ अहाँके अबै छथिन आओर आँखि मुनै छथिन बरे टेमी दागऽ बेरमे। होइए इएह दिन। अच्छा, सिन्दूरदानो होइए तऽ? हँ, 3 बेर सिन्दूरदानो होइ छै आओर अथियो परिछनो होइ छै एक दिन पहिले रातिमे। हँ, पहिले रातिमे एक दिन परिछन होइ छै। तऽ बर एथिन? बाहर रहै छथिन? हँ, शायद नहि एथिन, कियाकि एक दिन आयल छलखिन हेँ। बर एथिन कि एतै छथि? नहि एथिन एखन। आँखि जे छै से बरे मुनै छथिन तऽ फेर दोसरके मुनै छथिन? बिधकरी। बिधकरी। तऽ टेमी दगायत 2 दिनके बाद, कते डर होइए कि नहि? कनि कनिके होइ छै। होइ छै। अच्छा, इहो मानल जाइ छै जे एहिमे मधुश्रावणीमे एक तरफसँ बुझियौ जे ई तऽ 15 दिनके तऽ तपस्या एकटा बुझियौ मिथिलाके नारीके 15 दिनके तपस्या भेल, आ दोसर सासुरसँ अहाँके 15 दिनके अन्न अबै छै। ई 15 दिन अहाँके सासुरके ही अन्न खायल जेतै। अहाँके अन्न आयल छलै कि पैसा? अन्न आयल छलै। अन्न आयल छलै। दू दराजमे तऽ पैसे भेज देबै। पासमे अगर जिनकर ससुराल रहै छै, हुनका ओतऽसँ सामान सब आबि जाइ छै, भार सब आबि जाइ छै। दूरमे रहल तऽ अगर जाबऽमे दिक्कत रहल तऽ पैसा दऽ दै छथिन। आब ज्यादा लोक सेहो करै छथिन। अहाँके की आयल छलै? अन्ने आयल छलै। अन्ने? हँ। 2 दिनके बाद खतम भऽ जायत तऽ कतेक मिस करबै? बहुत ज्यादा मिस करबै। अपना सबके मिथिलाञ्चलमे इएह छै, हँसी मजाक या कनि अलग बात छै, लेकिन अपना सबके छै जे टेमी फी मधुश्रावणी 15 दिन जे छै से मिथिलाके शान बान त्योहार छै। पूरा विश्व ई मिथिलेटामे होइ छै, आर कोनो जगह नहि होइ छै, खाली मिथिलाञ्चलेमे होइ छै। हँ। कतेक मिस करबै? बहुत ज्यादा मिस करबै। हर जगह घूमनाइ, मधुश्रावणीमे बहुत ज्यादा लोक ओ मस्ती करै छै, बहुत ज्यादा सबसँ मिलै छै। सब आदमी कहि दियौ जे अहाँ ई 15 दिनमे कोन चीज एहन छै जे मिस करब, कोन दिनके मिस करब, कतऽके फूल लोढ़ैके मिस करब? कनि कनि दूरे नीक लागै छै ने, तऽ उएह बहुत मिस करबै ने। कोन जगहके मिस करब? हमर सबके एगो महादेव मंदिर छै, ओ कनि हटि कऽ छै घरसँ ओतऽ, आओर सबके साथ जे जाय आबै छियै, एते सारा 16 श्रृंगार कऽ कऽ सब एहिमे जाइ छै। एहिमे तऽ लोक रेडी होइ छै, पूरा 16 श्रृंगार करै छै। हँ, आओर एहिके बाद हर जगह घूमनाइ, दोस्त सब साथे, सब साथे जे जाइ छै। कोनो स्पेशल जगह जे 15 दिन अहाँ फूल लोढ़लहुँ हेँ, लेकिन ओ जगह अहाँके बहुत पसन्द आयल, ओ अहाँके मोमेंट अहाँ मिस करब? हमर सबके महाकाली मंदिर छै ने, हमर सबके मतलब गामेमे उम्हरके। हँ, बहुत मिस करबै। कोनो एहन जगहके जतऽ मिस करब अहाँ, ओहि फूल लोढ़ीके ओहि जगहके? हँ, एकटा छै, हमरा सबके बहुत नीक जगह छै कुट्टी। ओतऽ हमसब बहुत ज्यादा फोटो खिचेलहुँ, ग्रुप फोटो बहुत ज्यादा भेलै आओर बहुत ही देखऽवला चीज छै ओतऽ, बहुत ज्यादा नीक लागल। अहाँ कतऽके मिस करबै? काली मन्दिरके। काली मन्दिरके। घर लगतै। कतेक फोटो घिचेलहुँ? फोटोके तऽ अन्ते नहि छै, देखबो। 100 फोटो हेतै। गैलरी तऽ पूरा भरि गेलै। गैलरीमे सब सोचै छै जे कथी छटियै, कथी रखियै। कतेक फोटो घिचेलहुँ? बहुत सारा फोटो क्लिक करबामे सब अपन अपन 100% दै छलखिन हेँ। फोटो घिचनाइ बहुत मिस करब कि नहि? बहुत ज्यादे मिस करबै। अच्छा। हँ। जेनाकि अहाँ सब सुनलियै, नवविवाहिता बहुत एहन मेमोरी छनि हिनका सबके जे मिस करता। आओर जेनाकि ई मिथिलाके बहुत बहुत खास त्यौहार अछि, हिनका सबसँ जानलहुँ जे अन्दरमे जे कनि धुकधुकी छनि से बस मात्र कनिक अछि, किएकि ई हमर सबके मिथिलाके परम्परा अछि, तऽ हिनका सबके बहुत प्रसन्न छथि जे नहि होबाक चाही। अहाँ सब एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू, ताकि जतेक मिथिलाके छथि, जतेक बिहारके छथि, जे एहि कल्चरसँ नहि छथि, जे नहि बुझै छथिन एहि पाबनिके, एहि त्यौहारके बारेमे, से किछु हुनका सबके जानकारी मिलनि। आओर नवविवाहिता सबके जे प्रसन्नता छनि जे ई 15 दिन आनन्द लेलखिन हेँ, जतेक सजलखिन हेँ, धजलखिन हेँ, सब अपन बयाँ केलखिन हेँ, ओ सब आदमी सुनैत आओर इन्जॉय करैत। तऽ हम अपन सहयोगीके साथ सरोज झा अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद। दीप दिफारा जागू धारा, मोती मानिक भरतु धारा, नाग बढ़ू नागिन बढ़ू, 5 बहिन बिषारा बढ़ू, बाल बसंता भैया बढ़ू, दाढ़ी खोरी मौसी बढ़ू, आशावरी पीसी बढ़ू, बासुकी राजा नाग बढ़ू, बासुकिनी माए बढ़ू, खोना मोना मामा बढ़ू, राही शब्द ले सूती, काशी शब्द ले उठी, होई प्रात सोना कटोरा में दूध भात खाई, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्राह्मणक देल गोदावरी, विष्णुक चाछल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताही बाट, अहो ताह ईश्वर महादेव, पहल गरुड़ के ढाट, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़।